कनिया, कनिया, कनिया। हाय, कथी कनिया कनिया कहने छी? पानी देबा न, पानी, पानी दा न कनिया। कथी है आय? लोग अहाँके नौकरी में बैठल आ तालब दै छी हमरा। कोई कहलक छी मर जाओ ना करही बा। हे भगवान, करही बा कहाँ के नहीं ता हमरा माथा पर तोरा बझाय के छल हा। मारा नहीं आबै छ आ नहीं मारा आबै छ त कहाँ हमरा जहर आनि के पिया दै छियो। कनिया एना कला बजै छा? कंड सुखा गेल छलो तऽ पानी एतऽ मंगै छियो, जहर कहाँ मंगै छियो? तऽ तू जहर दै छा हमरा। हम तऽ उहे कहै छी, पानी कला मंगलियै, जहर मांगू ना, खुशी खुशी दऽ देब हम अहाँके। कथी है आय? हमरा दुनू प्राणी के काम धंधा नहीं है कोना, एकरा सेवा में रहतै लागल, कोना पानी आनू, खिचड़ी बनाउ। कथी है नौकरी बझै नहीं है ई? केला बोलै छै ना कनिया? बोलता ना, हमर बसी जब चलते ना तो तोरा के मार के आ फेंक दियो कतऽ नहीं कहाँ। पानी दान, पानी। कोनो पानी तानी ना है, मर जाओ। हे भगवान, केहन पुतोह बेटा दे देला हमरा कि ई दिन देखे के पड़ैया। हे से निमन तऽ तू हमरा ले चलता ऊपरी। एगो पानी मंगे छी तऽ पानियो देवेला न चाह रहल। कहै छियै छौड़ाके बकरी बेच ले, बाते ने बुझै छै। सब कहैके मुति दै छै सबके, जे छै जहाँ जतऽ सब अथी कऽ देबै। कथीमे लागल है ओछरा तोछरा सब जे छै सब कहैके मुति दै है, कथी करै है। यो कत्ता भाग गेल छले बता, बजबो करी पटैके देबे। बाबू, तू ई कथी करै छह? तो देखै नहि छी? कहै छियौ सब बकरी तकरी हटा दही। आब सब तर मातृ महकै छै। जहाँ तहाँ छलै दिशा पिसाब कऽ देलक, सबके छीट छाटि देलियै, ओहि सबके सुखला धऽ देलियै। या कहै छी की करै छी? ओना बैसल निमन लगतै? तोरा भैया छौ कहने ई सब काम करे लागी? चौक पर चल जेबा त नहीं होतो। आ ई झूठा के करै छह? आ ई काम सब भौजी नहीं करते, हम नहीं करबे। जे भौजी करतै तो करबै आ भैया हम करबै तऽ कोन फरक? तू नहीं करा। नहि, हम लोथ नांगर नहि छी, बुझले? हम अखनी काम करऽ वाला छी, तऽ जे सकै छी से कऽ धऽ दै छियौ। तो आओर तोरा कोनो बात है जो। तोरा आराम करे ला कहने हो ने डॉक्टर? ए बड तो रहै जे बजै छै। भौजी, ये भौजी, ये नहीं सुनै छियै? खाना बनबै छलियै। हँ, देखू तऽ बाबू कथी करे, ओछरा सब चट्टी बोरा सब पसारी छल ग। हम भनसा कर छली, बाबू के कहाँ कहलिए करे लागी? बाबू तो अपने कह लेलक ना। भैया फेर बात करते नहीं तब बाबू के हिसका छुटते। कहैत रहे छी बाबू अहाँ संत मंत से बैठू, तऽ बाबू अहाँ के नहीं बैसाइत रहे। कोनो काम कैला कर छी? हम कैला छी? हम कामे करला छी ना। हम पूछै छियो, हम पुरान लोक छी, हमरा बैठल निमन लगतै? जे सकै छी ते अमर अमर तोरे सुन के कह दै छियो ने। बाबू बाजार हाट चलि जायब, घूमि फिर के चलि आयब, तऽ घर में बैसल रहै छी आ काम काज करै छी तऽ हमरा नहीं बढ़िया लगैत रहै। मंडल सब में नहीं चल जेते कोटी सब पर बैठे लागी। अच्छा ठीक है, तोरा सुन के जे है निमन लगै छो से है करा। बाबू कहलिए कथी, चलू खा लिए लागे, अहाँ नहीं कोनो काम करू, हम छिते छी करल। हाँ, हम कथी सब अपना बनैले कऽ के भौजी? बैठल रहू। चला चला, भगले तऽ चला। चलू, हमहूँ खाइए लिए जाइ छी। बाबा, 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 कथी भेलो? बाबा, कथी भेलो? केला कानै छा? माय बात कहलको? नहीं कथी भेली बौआ, स्कूल से चल अला, जा मुँह कान धो के खाना खा लिया तू। बाबा, तू खाना खैला? हाँ। हैं? खा ली खाना, तू जा ना खा लिया जा। ना बाबा, तू खैले ना बुझाइ छ, तोर मुँह सब सुखायल लगै छौ, तू नहीं छा खैले, पहला खाना खा ला। अरे तू बात कला न बुझी छे? बात बुझ न, तोरा कहै छु जतने हम खा ले ले छी तऽ खा ले ले छी, तोरा कहै छु नहीं, तू जो खा ले गेले, जो न तू खो न। नहीं बाबा, तोरा जरूर बुझाइ छौ माय कुछो कहले हो, ते लागी तोर मुँह सब सुखायल, खाना उना नहीं छा खैले। जो न तू, जो तू खाई। होतै बाबा। My, मार दे छुच्छा रोटी के ना दूध। लगी चारो सटि गेल। माँ ये केने छै? कथी? कतऽ छी? हाँ, कथी रे? बैग लगा ले जाए स्कूल। बैग नहीं छली ते लागी। न छलिया, तू बेसी बुझै छी। नहि छलो बैग, देखबो जाइ छी गाँव में सब कुछो नहि कीन दैया। आगे माय, बाबा के कथी भेलिए? मुँह सब सूखल साखल लगे है। अरे ओकरा से तोरा कोन मतलब रे? हम बता छौ कि ऊ हौ, उहे उतर गार्जियन, उहे पास पर के बड़का कने हौ मार के लागे जाय है। हम त कहै छियौ, तू हमर बेटा छ त हमर बाप मान। कोनो घरे जाय है मारिए यार, सीधा मारे दिए रे पर राख दिए बुढ़बा के। ऊ बुढ़बा ढोल द रही है। माय, तो बाबा पर एना केला बजैत रहै छी? बाबा के मन खराब है, ओ तो सुतल रहल है। बजतै नै, बजतै नै। आँय, ऊ के हम कोई जाने से तू बुझै छी? ऊ नै, ऊ चाहै हौ हम तू आ तोहर बाप तीनू कोई मर जाए और ऊ अकेले घर में राज कर, ऊ से चाहे। तू बुझै छी, पहिने अपना सब कोनो चीज खैबो पीबो करै छी तो ओकरा आँखि लागि जाइ है। ऊ जे रहतौ तो तोरा तऽ मारि के धऽ देतौ। ऊ बुढ़बा कुछो कहतौ तो ओकरा झांसा में नहीं पढ़े, लेखो ओकरा बात में नहीं पढ़े। ऊ बड़ खराब आदमी है, तू नहीं बुझै छी। बैठ। ये समझू ना जल्दी जल्दी। जाओ भौजी, खाली हमरे अहाँ कहै छी कुछो करऽ लागी। ये अहाँ जे रौदा में बैसल छियै, घर जाके आरो काम धंधा करे के ना, ऐसे बढ़िया जल्दी जल्दी पोरा ला जाए। हाँ, तो जल्दी जल्दी करू, रौदो लगी है मारे। तो करू ना, बकरी के ओछरा सब दिया के के। ओ अछरा भेजले यो भौजी, लो हम एने दऽ दै छी अहाँ लो भौजी। ये रुकू ना, आराम से कर पड़त। तो हम बैठल रहै छी ताल, हमरा गोर दुखाइ है। आ फेन टालो बनबऽ के है, ये पूरा ओहने तऽ नहीं छोड़ऽ पड़तै नहीं अहाँ, लेकिन हमरा बड़ पीत लहरा दै छै। करू। भैया कतऽ गेल है से? हमरा नहीं पता कतऽ गेल है के। भैया बना देते, अपना सब रब घर के काम करब। हम कैला कहिए ग? हमरा जरे रात में झगड़ा कइलकै, हम नहीं जाय छोकरा टोकऽ लागी। हाँ, लू जल्दी जल्दी बांधू, हम लऽ कऽ ताले चलि जायब, तऽ ताले अहाँ समेट ले पोरा। आउ न याय। हाल हाल बांध दू ना, अहाँके घासो फेर काटऽ जाय पड़त। हम चलि जाइ छी घास काटऽ। लू, अहाँके उठा दू? एहने एहने पकड़ू, लू उठाउ। कते भारी ये। हम जाइ छी ताबे। हाँ, चलू अहाँ, हम अबै छी। होते जल्दी आय। भौजी, कहली आइ पर मेहनत करै छियै, की बात? भैया जो राति मन खटका खटकी भेलै की? रेकॉर्ड फुटा, हमरा कैला होतै खटका खटकी? आय होतै हमरा दुश्मन के तोहन के। हमरा दिया अहाँके जान के कोन फायदा होतै? कैला हमरा टोकऽ चलि अबै छी? ए भौजी, कहिया पिता गेली? हम तऽ एनाहिते मजाक केलियै। हाँ, उहे तऽ हमहूँ अहाँ से मजाक कैलियै। एगो बात जन छै बौआ, लोक अपन घर नहीं देखै है, अपन टेटर नहीं देखी के केहन छी, आ दोसर के घर में झांकी मारऽ चलि जाय कि के केहन है तोहनी के। नहि, अहाँ कह कथी चाहै छी? हम कह कथी चाहै छी, बुझऽ वाला रहतै नहीं, बुझऽ वाला के लागी इशारा काफी, आ नहीं बुझऽ वाला के लागी खोद खोद के पन्ना उल्टा उल्टा कह देबी तैयो न उ समझतै। हमरा घरवाली दिया कुछो कहै छी तऽ खोलि कऽ कहू ना। हाँ ये अहीं के घर वाली दिया कहै छी, कान खोल के सुन लू। आय जहिया कमाई वाला छला बाप तहिया बड़ नीक से जे है कि से हमर बाबुए है, आ याय कनिका बीमार पड़ गेला तऽ दिन राति यहाँ घरे खटपट खटपट होइत रहे। कैला बूढ़ भऽ गेल तऽ कनिका सेवा कऽ देब तऽ कथी घटि जायत? ये भौजी रे, आइ काल्हि केकरा घर में मर्दाबा के चललै या? केना नहीं चलतै? अहाँ मौगी केना आइ मूड़ी पर बैठाबी तऽ मूड़ी पर बैठबे करत। ओहि लागी हम छी तै सकी नीचा दाबि के राखऽ पड़ी ने। अब यगतिये कहबी कि चल ई करा देबू करा देबू, आ पछा से जे कहबी ई करत तऽ थोड़ा केना पछा उनटि के ताकत नहीं ताकत अग्गा जायत। ए भौजी, की कहू रे, दिन राति ओकरा समझाबै छियै, बाते ने बुझै है। हे, अहाँ सन सन पापी आदमी सबसँ ने हमरा बजही के नहि। बाप के ओहन ओते बात कही खाय लागी नहि दैये, आ से आदमी अभी तक शान से चली, अहाँके तऽ मूड़ी झुका के अहाँके तऽ नरको में बास नहि होत। भौजी रे, अपना जनतबे हम तऽ बड प्रयास करै छियै, लेकिन की जाने गेलियै की लिखल है हमरा नसीब में। अहाँ के नसीब में ना, केकरो नसीब में कुछ लिखल नहीं रही, अपने से लिखऽ पड़े। आ यहाँ के नसीब में जे लिखल है ना, ओहि के अहाँ अपने से मिटाबै छी, ओना नहीं करऽ पड़े, बुझलियै? आँय, माता पिता भगवान समान होए, आ ओहि भगवान के जे लत मारबै तऽ काल्हि के दिन अहाँ के कथी कहू छी। हे भौजी, तऽ हमरा अहीं कहू ना, हमरा की करऽ पड़तै? ये अहाँ के अपने नहीं पता कि अहाँ के कथी करऽ पड़त। अहाँ कुछो करू, हम के अहाँ के जब सिखबऽ लागे कि अहाँ के कथी करऽ पड़त आ कथी नहीं, तो आ यहाँ के बात तऽ ठीके कहै है। वास्तवमे बाबूके हम नहि कुछ करऽ सकि रहल छी। जाइ छियै, की भेलै बुझि कऽ करऽ पड़तै।